बौआ कथी नाम भेल तो हे ये हाँ। हमर सुनू कनी कथी ई कोई फुटता बात बात पर के कनखी मारी है ये ना खानदान जने बियाह करेबै कनखी मारिए हां कनखी मारी है ए अहाँ जे है से लड़का के के होबै बाप रे बा एते सर्दी भऽ गेल हबा जे सीधे देली अब ये आई पाइने वाला चाय के अदरक सब धऽ के आ सब ये चाय पी छी अहाँ हाँ ये ये हम कथी कहू हमरा तऽ बड़ टेंशन भऽ गेल कथी के गेल छली चौक पर चौक पर जाइते की तऽ ओ बरथोहारी है ने से फोन कऽ देलकी कहलकै हम आबि रहल छी देखे के लागी लड़की के आ ये अचानक जे अति बरतुहारी करो तो हम तो कुछ और नहीं पढ़े नेने छियै आ ओरियावे के चक्कर में जे अगुआ दोसर गांव में भाग जेते दोसर कोई ला भाग जेते तऽ फेर की करबे बड़ी मुश्किल से ई अगुआ घर पर जाय से मिल लैया ये ऐसे तो हम बुझलिए लेकिन ओकर स्वागतो तो करे पड़ते ना स्वागत स्वागत केना करू अभी एक दू घंटा टाइम है ताले जे है सही में अथी करू हम दोसर व्यवस्था करै छी हम बड़ बढ़िया घर है 2.5-3 बीघा जमीन है कहीं एके गो बेटा है आ लड़का के जे बापो है ना सेहो अभी कमाही वाला है ए तेना करू ना आमदनी के बड़ स्रोत ही ओकरा घर ओकरा में कहि दियो आबऽ लागी कह दिए कहि दियो जेना तेना मैनेज कऽ लै छी अच्छा ठीक है हम फोन करते चल जाइ छी हम उम्हर देखै छी हिरवा के घरे देखै छी जे जना है आ एम्हर करू आ सुनू ना हेलो हाँ नहि होत ना तऽ दूगो कुर्सी ओकरा अपन हेलो टूटल हेलो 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 एके मिनट एके मिनट कथी कहलियै कहलिया जे अपन कुर्सी टूटि गेल पौआ हाँ। तऽ ओकरे से दूगो कुर्सी ले नहीं आयब सुन ना आबै छी तोरे घर दिसन दूगो कुर्सी किन के बाहर निकालने रहता हाँ कोन यो बर तुहारी सब इसे नहीं जान केना अचानक क्यों विदा चल आयल ओरियाब पुरियाब आइ गे चांदनी तोर तऽ बियाह भऽ जेतौ तऽ तू चल जेबही ससुरा बियाह भऽ जेतै तऽ बियाहमे तऽ भेंट होइबे करबै ने अबै हम तऽ तऽ हमरा सबके बिसरि नहि जइहे केना बिसरि जेबी साथी सब छी तऽ नहि कोइ कोइ आदमी सब नहि बिसरि जाइत रहै साथी के नहि ओहि दुआरे कहै छियै हम केना बिसरा जेबू तोरा सबके छोड़ि आइ गे तोरा बियाहमे हम सोमवार पर चढ़बौ आ कोइ जे कुछो हमरा कहतौ तऽ हम ओहिने रंग तंग धऽ देबौ आइ गे सोमवार पर कहूँ रंग धरी कि मड़बा पर रंग धरी के आइ गे तू तऽ अपन घरवला के फोटो देखाबी ने मोबाइल घरे है तऽ घरे देखा देबो तऽ लऽ के लानी एली ग नहि लऽ के अयली घरे देखा देबो तोरा देखाइए दे हमरा सबके ठीक छै एना तोर देवर के हमिए पटा लेब से बात के नहीं भऽ करबे होतै बे देखेबे करे बिसरैहे नहि तऽ छोड़ि छाड़ि कऽ चलि जइहे कात में कोनो बैस चल ना कि भैया ना पीता होते बियाह के लग हाँ चल तोर भाई को ना कहते कि शादी है ई सब घूमी है चल चल ए मणिपुर वाली मणिपुर वाली ए नहीं आऊ ना कथी भेल चौड़ा के रेडी उडी भेलै आ ये कथी भेल कैला हल्ला करली हमरा दू टोरी के हम ही हल्ला करै छियै एगो सुकरा घर गेल छलियै के कहै छलै के जा काका तू हम तैयार भऽ कऽ अबै छी दुनू गोरा जाइ छियै हम दुनू को जेबै नहि आ हे जायब ना तऽ लड़की के पूछब पढ़ल लिखल है कि नहीं है आ पूछब ना लिखेबो करब लड़की से देखबै केहन अक्षर बनै कि नहीं बनै है गे गे न बेटी गे तू अपने तो पढ़ल लिखल छिते नहीं छे आ पुतहु खोजै छै पढ़ल लिखल ने आ कोरही बा कही के हमर सौतीन के बेटा तऽ हमरे बेटा ने है तऽ नहीं पूछब केहन पुतहु करब नहीं करब से देखी तऽ देखी तऽ बूढ़ भऽ गेलै केना कोढ़ेबा कहै छै आ ये तऽ घर वाला छी तऽ कोरहीबो ने कहू तू तोरी के केना बोलै छी अहाँ देख तऽ केना करे कन देखते छोरा आर तऽ कथी कहतै ये चारा देखते तऽ कथी कहतै की कहतै कहू तऽ की कहतै बूढ़ छी तऽ हम यार मौज मस्ती नहि करू अहाँ जना नहि करबै तऽ कथी दोसर पड़ोसिया जाने करबै बौआ सब देखतै ओना नहि करू ना ए, देखऽ ने दियौ भऽ गेलै ओ तऽ हँसी मजाक नहि करू ठीक है कथी काका तू काकी जरे लागल छा कहे केना नवकी काकी ठीक छी हम बौआ अहाँ केना छी अहाँ बढ़िआँ से छी ने आ कहलियै सुखरा काका जरे जाइ छी ने लड़की देखेके लागी तऽ देखबै अपने से लड़की काका तऽ बूढ़ भऽ गेल ने अहाँ तऽ जर जवान छी देखबै लिखा सुना के आनब हमरा देखा देब की अच्छा ठीक है काकी होतै हाँ हाँ उहे कारण लड़की देखते तो हम केला जाब जोरे जोर छोड़ा तू अपने से देखा आ गेलियै एते ठीके बात तऽ कहै छियै जाउ चल जान नहीं देखा है अब हमरा ज्यादा बुझे जाउ ना, बड़ जाओ अहाँ, चल चल हे आ सुनू बेसी बेसी नहीं झुकब ये भौजी हमरा डर लगे बहुते ये डर तऽ सबके शुरू में लगी लेकिन कथी करबी लड़की छी तऽ आइ ने काल्हि बियाह कऽ के घर से तऽ जाही पड़त ना तैयो हमरा बड डर लगे ओकरा से। ये कथी लागी एते डराइ छी यहाँ? जेहे जेहे पूछत तै तै के जवाब दऽ देबै, भऽ गेलै। आँय भौजी, कथी सब पूछतै? आ जे चीज हमरा नहि अबै से पूछि देतै तऽ हम केना कऽ जवाब देबै? ये गुंजा, कथी ला डराइ छी यहाँ? हम सब पछाड़िए में रहती ना, आ ओहन कुछ अल्टर सल्टर नहीं पूछत। हाँ भौजी, लेकिन रहब, लेकिन हमरा बड डर लगै। हाँ, नहीं डरा। कहाँ हल्ला करी, कते देर से ई सब बतियाई ही ओकरा सब जोरे। हौ बौआ, कनिका जल्दी बजबा ने। कते लेट लागि गेलै, धरफड़ाइ लइयौ ने गुंजा के। चल आया आया, चाय ले जाओ, चाय ले जाओ पहले। रे भतीजा छै, जाय ले। हमें पिया। कुछ रहो बाबा। ए हम छोट छी त हमरो प्रणाम। हाँ, नहीं कोनो बात, अभी जे है से रिश्ता जुड़ी ही तो छोट बड़का नहीं देखल जाय छै। पूछल जाओ, ये लड़की है। बौआ, कथी नाम भेल तोहर? भौजी, कनखी मारे हमरा। कनखी मारी है? बौआ, तोरे कहै छियै, नाम कथी भेल? गुंजा कुमारी। बौआ, के लागत लड़का अहाँके? हमरा गांव घर के भैया है। ए त लड़का बढ़िया है? बड़ सुंदर, बड़ धनो संपत्ति, सब चीज। आ पढ़ल लिखल है? सब चीज है, तो कुछो के कमी नहीं। ये दीदी, हम कथी कहै छी, केहनो ई रिश्ता हाथ से न जाइतु। बड़ धनिक हवा लड़का आ पढ़लो लिखल हवा, ओकरा से हम पूछली है। तब लड़कियों पसंद हो पड़ली ने? हाँ से तो है। कहली ई लाल साड़ी में के भेलै? माय गे माय, सही में ई बुढ़बा कनखी मारी है। अखने हम पूछे छी। कहलिए बाबू, एकरा कोनो बीमारी तेमारी है? नहीं नहीं नहीं, कोनो बीमारी नहीं है। ए ये, हाँ। हमर सुनू कनी। कथी? ई कोई फुटता बात बात पर के कनखी मारी है, इहे ने खानदान जने बियाह करेबै। कनखी मारी है? हां, कनखी मारी है। ए अहाँ जे है से लड़का के के होबै? लड़का के बाप है। नहीं, हम कनखी नहीं मारे छियै कनिया। गदैया एकरो मार देलकी ये। ए जा चल चल जा, परिवार के तू कनखी मारबे, हार तोड़ देबो सार। बौआ, सार बौआ, ओए करबे करबे रे भाग रे। सार करबे ए सार के या सार नहीं त कनखी मारी त तोरा कहे के न जाय कि हमरा बड़ी खन से कनखी मारी है। नहीं गुंजा बुआ सूर्य में हमरा कहल के त हम कहले होइत होत ई कोनो छोड़ दे हवे बीमारी। करे से। हम कहलिए भौजी के कनखी ये मारे। हमरा लगले कोनो बीमारी होते ओइ बुढ़बा नहीं, के। ई सार उर्रा उर्री के खानदान हो, भले सार भाई गेले। तो यही कहै छै बड़ बढ़िया खानदान ये है। हमरा की मालूम खानदान तो बनिए, हमरा की मालूम सार चरित्रहीन है। जेहने तेहने चलि अभी लड़की देखे लागी, आइ के बाद ने बड़ तुहारी कराओ। आइए कहै छलियै से ई रिश्ता हाथ से नहि जाय देब, एहने रिश्ता रहे। आइए हम कथी करू, हम की जाने गेली से ओहन है, हमरा तऽ निमन लागल। अपना भौजी के कहलिए बात बात पर कनखी मारता, हम भौजी कहे रे रह दियो। अहाँके भौजी कहल रह दू, हम देखली तऽ हम है जा घर में, है जा घर में, सब कुर्सी तुर्सी अथी करू। सार नहीं तर एहन घटिया अगुआ के सार के हम बीचे बीचे हम फाड़ि देबै। सार सब गलत सोच के लोग अभी शादी बियाह करे। सार एकरा घर में कोनो लड़की के पास न होते। सारी बुढ़बा एने ने बुढ़बा के चाहे से दोसर बुढ़बा बदनाम भ जाइ छै। एगो बुढ़बा गलती केलक, सार पूरा दुनिया के बुढ़बा बदनाम भ गेल कि बुढ़बा एहने है, बुढ़बा ओहने है। तब सार काल मालूम है ई बुढ़बा जे है से दोसर बियाह केने, एकर ओरिजिनल घरवाली मरि गेल है। सार नहीं तर चलो ना। रे चाटी के हार लगे टूट गेल, कनिका देर बैठ ना आराम कर न बहु बहु। आइया बैठा आ तो त फेर हजामत बना तो के काहे तो आंख मारेला आय लबराई देखाबी तो जवानी है तोहर। रे हम कटा लबरे देखे उठा हमर आदत की करिए। नजदीके में होते अभी जाने नहीं घर पकड़ न चल न चल। कतऽ से कतऽ दिन चलि एलै आ बुढ़बा अखनी तक नहि एलै, आ फोनो नहि करे है बुढ़बा, केना है नहि है, लड़की पसंद भेलै कि नहि भेलै। ओकरा जरे बुढ़बा जरे सुखरो गेलै, सुखरो ने एक बारी फोन करे, हाँ काकी लड़की केहन है नहि है से कहिते ने एक बारी फोन कऽ के। हमरा कुछो कुछो नहि समझ में आबै है। चल रे मार। आराम से चला ना। गई दे कथी भेल यार? कथी भेलै या भाग भेला जब बाँच के चलि एलक, आंख मारे जाइए लड़की के। कथी कहलियै सुखरा? आँखि मारै छलै बुढ़बा। ए लाज शर्म नहीं लगे हवा, जाइ छी बेटा के लड़की देखला कि अपने लड़की देखला आबै छी। आँखि मारे के चक्कर में त जटकी बहु मरि गेल, हमर कपार जरि गेल से अहाँके जर हम बियाह कऽ लेली। इएह आँखि मारि मारि के हमरा पटा लेलक कोर फुट्टा बुढ़बा कहीं के। डॉक्टर के रे आँख मार के अहाँ के जे पटैली तऽ अहूँ मौका देली ना। आय उ तऽ हमर आँख मारे के कोनो शौक है, उ तऽ हमर आदत है ना। कोन फुट्टा हे करै के नमकी काकी कला मारै छी बुढ़बा के। मारते नहीं ये मार खाला कामे करू। देखू तो जाय बच्चा के लड़की देखे लागी अपने लड़की खोजला जाए, 7 ठिमा लड़की देखला पठलिए, एकरा वजह से छोरा कुमारे रहता है, अपने जाय कनखी मार मार के संगतर के रिश्ता तोड़ देलके ई बदर खसुआ काटी वाला कहीं के। रे बर बत्ती जाला केना बजै छै ई? ए त गलती करबू त ना बचतो, ओये त ना बच के अइता त आइ बेटा ला जाइ छै अपना ला खोजे लागी छौ। थूक ध दियो कनका बौआ एकरा मुंह पर। ठीक है बौआ लू जाओ अहाँ कोही ये छोड़ू ना, कोट कोट दिया पुटा कथी कहता छियै ना तो तुम जादू गाँव में जाके प्रचार कर देते